आकाश तारा आकाश तारा 5 गो दहक। हाँ आरो तकर बाद ई दऽ दहक 5 गो। ठीक छौ। बुझलक? आरो कथी लेबी? आ ई दऽ दहक नागिन पताका। हटा हटा तू हमरा अपने पीछे दे। हटा। ई वाह अरे ई दऽ दहक 2 गो। अरे बुझलक? तकर बाद तकर बाद तकर बाद हटा हटा हटा। ई लेबी? एगो ई वाला लेबै। हाँ हाँ चल आल ठीक आल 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 ई वाला लेबै। भऽ गेलौ हाँ। पूरा। ए अखन चुन ले चुन ले। अरे बेटा बड़का पप्पा बम कहिया दऽ दे। एतौ? आय पप्पा कहिया तो बेटा? अरे पप्पा पप्पा एते छठि में। अच्छा, चला ठीक है। चला चला। ए भाई पूरा खरीद भऽ गेला। बाकी। चला भऽ गेला। अब कते रुपया भेला का? रुक रुक ना पाई ए! ना। आराम से। 20 हाँ। 70 हाँ। 4 गो भेलो 80। ए एगो गिल गया एगो गिल गया। हाँ, रुक जो। चलिए। तोरा भऽ गेलो ई 50। हाँ। ई दुनू ला 50 100। हाँ। ई क्या गो भेलो? जल्दी कला जल्दी कला हमको टाइम नहीं है हमको जल्दी दू सौ, फोड़ना है। तीन सौ, 80। हाँ। 300 410। हाँ। 50। जल्दी कलो जल्दी कलो। 40 500 रुपया भेलो दी। 500? हाँ जल्दी ला बेटा जल्दी ला जल्दी ठीक ला। है, बाबू ये तो ए, लऽ आबे लिया। जा, आबे जा। की कहले? बाबू ये तो लऽ लिया और पैसा। मारबो तेहने ता पर की हम सीजन लीची तोरा हम उधारी दियो रे। बाबू ए? ये तो तोर कहिया नहीं ये तो तहिया हम लेबो पैसा। अभी ला। बाप के आलुआ छैत में एबे कल दे ना छैत में तोरा दऽ देबा एको ता रुपया नहीं हमरा लागबा। नहीं कोनो दरकार जो जो चल जो बक। ए त एना के थोतिया बचा को? क्या कर रुपया रे? पाइलो के लिए हन। क्या कर रुपया हो? 20 गो रुपया है। ला इधर। 20 गो रुपया ले पकड़। जो। एके गो बम देबा। आप क्या को दियो 20 रुपया? अब दाग ना पता का? 30 रुपया के छेलो। ए? जो एसमोज कर दो देलियो तो। ए ते हीरो जाय में ते जो। जिया। जो, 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 एसमोज। भलाई चल चाक तू एक नंबर के। आला। ई बेले देखो का। आ ई बेले चलो का। चल आने तो। जबे बात ये ने बात में बात मान लिए तब ये ने हाथों में ले लिए। आय आय मजा आबि गेलै। और दिवाली के बम्पर धमाका करबै। ओए ओए। दिवालियों के दिन में छोरवा चैन से घर में नहीं बैठे बौआइत रहे। देखो पैसा लऽ कऽ गेलै या भटक्का कीन कऽ पता नहीं केकरा साथे की करतै नहीं करतै, ओहो ला हमरा चिंता लगल रहैया। की हम करू? ये छोरा पट्टी वाली छी ये। के बहिन? हाँ, कहली कि की? दिवाली के भऽ गेलै साफ सुथरा। हाँ, हाँ, साफ सुथरा भऽ गेलै। आथुन ने, बैठुन ने। हम साफ तऽ सुथरा भऽ झाड़ गेलै, हे? झाड़ू बौआ अखन देखै छियै सबटा सामान हुनते छोड़ि कऽ। हाँ। आ कहलियै कि तेल लाबे नहि चलब, मटिया तेल। मटिया तेल? हाँ। बस, बस, कतऽ? बाप रे, बड्ड काम छै लेट। ढीला काम के बात करै छथिन। अखन तऽ हम दीप धऽ कऽ एक पथरा रखलियै कि साँझमे दीप जलेबै नहि, ताहि दुआरे। हाँ, दीप तऽ जलेबै, लेकिन हम तेल नहि छलौ ने। कतऽ जाइ छथिन तेल ला? डीलर तर। की डीलर कहै तर? हाँ, बजर खसुआ 1 लीटर तेल दै छै। पूछथुन ये, 1 लीटर तेल दै है के? तऽ ना। तऽ ओते दीप में हम कथी दऽ कऽ जरेबै? 1 लीटर तेल देतै तऽ, ए, आँय? ई एहिमे तऽ तऽ कम से कम अहाँके 5 लीटर चाही तेल। ई तऽ सब 1 लीटर तेल वएह में सोखि जाता है। सोखि जेतै से कहियौ, हाँ। तऽ जरतै केना कऽ? जब तेल इएह नहि ने बचतै कहै तऽ। छै। आँय? हम तऽ जेबै ने तऽ कम से कम 5 लीटर तेल मंगबै हम। 5 लीटर तेल हाँ। अहाँके दऽ देत। 1 लीटर तेल तऽ दै ला देखै छियै, नहि कते बेर देतै ने दऽ तऽ झगड़ा कऽ लेबै। कम नहि बुझथुन हमरा। ठीक एक तो दिन देलखिन दिवाली के दिन में दर तेल नहीं देते ये। बुझियौ ना, एते काम छै आइ दिवाली के, घरो दुआर हम निपै पोतै छलियै, से आइ छोड़ि के कऽ दिन में कहलियै तऽ कि आरो लऽ कामे काम, एम्हर के तैयारी करू, ओम्हर झाड़ बारू, ओम्हर नीपू पोतू, ओम्हर खाना पीना के देखू, ओम्हर दीप तीप के देखू, पूजा पाठ देखू, सबटा काम आइ लगल रहै है ना। अहाँके तऽ साफो सुथरा भऽ गेल। पहिले से दाइ, झाड़ बत्ती सब अहाँ लगा लेलियै हन। अहाँके तेल के कोन जरूरी है कनिया? तेल के जरूरी किया नहीं रहतै? ई कोनो खरीद के लौने छै से? तऽ कतऽ से लेलियै? नहि, कतऽ टकरल। हमर छौड़ा चुना लाल नहि, से गेल रहे टेंट वाला के बियाह में चोरा के लाबि लेलकै। के दाइ, गे दाइ। हाँ। यहाँ के बेटा चोरियो करे है। से देखथुन ना, नहीं हम चोरनी, नहीं हमर बहिन चोरनी, नहीं ससुर चोर, कोई चोर चार चुहार नहीं के। आ से पता नहीं छोरा कतऽ से हाथ भरना सीख गेलै, से हमरा कुछ समझ में नहीं आबै है। ई सब ठीक बात तो नहीं कोनो छै। हम सिखाबै छै, कते मारि मारली अइले बच्चा बोतल के कतऽ। चोरी आ चपाटी इएह लगा करना देलकै नहीं या, सिखा एकरा हम नोच के फेंक देबै। आँय? बारबै कोनो? हाँ, नहीं बारबै, हमरा ई सब नहीं पसंद। हम- हमरा तऽ 1 नंबर डिबिया लगै है, और डिबिया अपन माटि पानि के बनल शुद्ध होइ छै, तब डिबिया बार। तें ने हम जाइ छै, कहब हम 1 लीटर तेल नहीं लेबन, हमरा 2 लीटर तेल चाही। अच्छा ठीक छै बहिन, तऽ ई जाथुन, बुझलियै? हम हिनका पीछे पीछे आबै छै, अभी जे हमरा कनि काम छै। न तऽ अहाँ जे छै अहाँ कऽ के आबि, कियाकि हमरा खेनाइ चढ़ले छै, तऽ कहलियै पहिले लऽ आबै छै, बच्चा सब चलि गेलै स्कूल। अच्छा। तऽ ताहि चलते जे छै कहली पहिले लए आबै छियै तऽ चलै छी कनिया। अच्छा ठीक छै, हम अयबै जा। आइ तऽ नहि जे देतै तऽ हम बड़का भारी झगड़ा कऽ लेबै डीलरबा से। अच्छा अच्छा, देतै। आउ ने अहाँ दुनू गोरा सपोर्ट में रह। अच्छा ठीक छै, आबन जब चलै छी। और पता है कनी देरे से आबन, कियाकि हमर बहिन अबै छै आइ। ओहो। हाँ। तब तऽ अहाँके कर कुटुम्ब आबे तब तऽ कामे काम यऽ अहाँके। आ ई बुढ़वा जे दीप बेलक बेचे गेल छथिन से अखन तक कहाँ एलखिन दीप बेच कऽ? ससुर अहाँके? हाँ, दीप बेचे कतबो मना केलियै तैयो दीप बेचऽ गेलै हँ। बुझियौ ई बूढ़ में बुढ़वा कतऽ चलि जाइ छै। खैर अबै छियै हम, जाथुन। जा चलै छी कनिया। हाँ गे दाइ, गे दाइ, आ इहो हमर बहिन सुथनी एक जुगे फोन केलकै कि दीदी आबै छियौ, आ अखन तक घर पर नहि एलैया। दीदी, दीदी। के सुथनी? हाँ, दीदी। गे दाइ, गे दाइ, आबि गेलै। गे दाइ, गे कते लेट कर देलही गाय अबै में? रास्ता में कोनो दिक्कत भेलो की? नहीं, हम ई घर में तक छी, ओहि घर में तक छी, तोरा हम कतौ देखल त कतौ घर छियै। गे काम काज चारू कतन काम काज लगले रहे, काम काज करै छी ना आय? आय बुझ कते लेट कर देलही। सबेर सकाल आबि तऽ कनी हमरा मदद कर देते काम धंधा में। दीदी, आइ से हम बहुते ना। खुश छी आइ हम। ओहो, किया खुश छै? जीजाजी तऽ नहि छौ तब किया खुश छै? ओना हुनकर भाय छै कोइ, तब किया खुश छै गे? खुश रहबू नहि आइ? एक बार जब अपन दीदी ला एलियै हम फटका फोड़बै, छिड़छिड़ी भजबै, आ नहि बाबू छै नहि माय छै के। के दया, के दया ने कि तू हो बच्चे छै आय। एने बच्चा के सियान में कोन बात छै? एमे तऽ सब मनबै है दिवाली, आ फटका फोड़बै, खूब मनेबै। के दया, के दया, तू हो तऽ एक नंबर के छै। जेहने उ छोड़बा है जिद्दी तेहने तू छै आय। दीदी यार, कोनो बात नहीं है। अच्छा कोई बात नहीं, फोड़िए फटका चुनल के साथ तू हो फोड़ लिहे। कनिया, कनिया। हाँ बाबूजी। नहीं बिकले आए। के दया, के दया, जहिना लगलखिन ओहिना पड़ले छै पथिया में। हाँ। आय हिनका पहिले मना हम करे छलिन कि बाबूजी नहीं जाथुन दीप बेचे ला, नहीं जाथुन। आ जमाना कहाँ से कहाँ गेलै, लोग फैशन में चूर छै आ ई जाथुन दीप बेचे ला त केना बिकेतै? आय लोग लड़ी लगबै छै, झड़ी लगबै छै, सब लाइट लगा लगा के चुकमुक चुकमुक घर द्वार करे है, दीप कोई नहीं लै छै आइ काल्हि। सहिए कहलिए कनिया, कोई पूछबे नहीं केलके। हाँ, एते जमाना के साथ खुशामद को- बाबूजी, जमाना के साथ सब चेंज भऽ गेलै, स्टैंडर्ड दुनिया में गेलै। एते खुशामद कहलिए कनिया, कहलिए सुविधे में दऽ दै छी तऽ एको गो ने कोई छुअलकै। बुझ 2 पैसा कमो में कोई नहीं लेलकै। कनिया ई के छियै? ई? हाँ। बाबूजी हमर बहिन छै। इएह सुथनी छै? हाँ बाबूजी, वएह सुथनी छै जे कि हमरा बियाह में अतबे टा के रहै। हमरा तऽ खूब खेलबै छलियै। हाँ हाँ, हिनका गोदी में बढ़ जाइ छलै, देखथुन ने बढ़ कऽ सयान भऽ गेलै। हाँ, बेटी के बढ़त, बेटी के बढ़त टाइम नहीं लगै छै बाबूजी। पढ़ै छी बुझी? गोर लाग न। गोर लगै छी बाबूजी। पढ़ै छियै? हाँ लिखै छियै। हाँ, लिखै छै कि पढ़ै छियै? बाबूजी लिखै छै चाहे पढ़ै छै, बात तऽ बराबर नहि ने भेलै? तऽ बराबरे भेलै। तब इहो तिरपेछन करै छथिन। अतऽ बैठथुन, हम खाना पीना निकाल के लबै छी हिनका लग। दाइ चल तू, चल तू, हम कुछ खा लिहे चल। कनिया। हाँ बाबूजी। चुना लाल कतऽ गेलै? ओकरा बारे में पुछबे नहीं करथुन। एक जुगा पैसा लगा गेलै हम फटक्का फोड़े ला, पता नहीं की करते नहीं करते, ओकरा बारे में कुछ था हमरा। तू एते पैसा किया दऽ देलियै? साँझ में न बारै के एक छलै, नंबर के जिद्दी हिनकर पोता छै, जिद क के पैसा पूरा लऽ कऽ गाँव में आगि लगा देतै तेहन हमरा बदमाश कुछ नहीं छै। पता है, जे करते हिनकर पोता करते भाई। फेर ने देखलहुँ पुतहु पाइ दऽ देलकै और भाई के बसा देलकै, उम्हर से उम्हर फोड़ैत रहतै फटक्का, आ तो भाई के मारि करै लए औतै तब फरियाबैत रहतै।